ये है नेता के घर। अरे प्याज ले प्याज, बड़ सस्ता प्याज है। आह, सार नेता नहीं तो मांग कहने है। ए अभी जा जाओ। चलो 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 चलो। ए अभी जा जाओ, सस्ते सस्ते। हाय रे बा, नहीं सुन, हाय हाथ नहीं लगाओ ना, पूरे सस्ते है। 35 रुपये। हाय हाय। नहीं नहीं, ई प्याज हम बेचे छी, कोनो प्याज छीटे छी नहीं तो जोखन हाय त ओना हाथ कैला लगबै छी? प्याज के एगो चोइटा जे निकल जाती त सीधे घाटा लग जाए। माय के कते निमन ये प्याज दू ना। आय त दू तोरी के बेची ना लिए प्याज। ई कहू त आ सब अच्छा तीन आज- बोरा लाला। हाँ तीनों कोई लालू, हम त कहै छी अड़ोसियो पड़ोसियो के लाओ। पहले हमरा हमरा दू नेताजी प्याज। हाँ। पर पहले हमरा दू आ नेताजी। सब चिंता नहीं करू ना। अरे जनते के दुख त बाटे हम आयल छी। हां हां, जनता के सेवक छी ना हम। त दे दू ना। अहाँ सब चिंता नहीं करू ना। सबसे पहले तो ई कहू, अहाँ सब जे वोट देलिया हां, तो कौन नेता के वोट देने छलिया? टकला के, टकला नेता के। के हमहूँ तऽ टकले के देने छलियै। हमहूँ तऽ ओकरे ए, देने छलियै। हां, तऽ एका के हम केकरा देने छलियै? हमहूँ टकले ने। उहे बात है, ई टकले नेता के वोट देलिया, टकले के जितैलिया, एगो प्याज के अभी छिलको न मिलैया। ये सत्य कहै छी अहाँ तऽ 35 दै छियै। 35 दै छी हम, यो कहली नहीं, हम जनता के दुख बुझै छियै। तब हम सब अइलियै। ई कहू त प्याज के लागा प्याज। अब जे वोट होबे वाला है कुछ दिन के बाद में, अहाँ सब ई कहू त जनता के सुख दुख में साथ देवे वाला के है? गप्पू यादव। त गप्पू यादव के है? आहा तब ओहे हम छी गप्पू यादव। अहाँ सब जे ई टकला नेता सबके जे जिताबै छी, महंगाई जे पूरे आसमान जे छूने जाइ छै, अहाँ सबके गलती है। नहीं एना ये भेली नेताजी सही की बात कहै सब छी। कोई दै ओकरा तऽ हम सब कहली ओकरे दऽ दै छियै। उहे तऽ ओकरा ओकरा चक्कर में पूरे तेकरे में चलि गेली ना। ये तऽ हम सब किया ने गेली ना। चीनू, उहे कहै छी चीनू, असली नेता के चीनू। देखियौ अहाँ सबके की की सेवा देब। सचो आही रे बा, अहाँ सेवा करबै? पूरे अहाँ के क्रिया खा के कहै छी। हमर क्रिया हम जनता के क्रिया खा के कहै छी। कहि दैया। ई पूरे प्याज के कसम खा के कहै छी। तऽ सुनो, ई प्याज हम सबके फ्री ने दू। फ्री में तब आई बाजी अहीं के जीता। हाँ। अरे ना तो प्याज के जुलूस निकाल। आहा, चाची अहाँ टेंशन नहीं ना लिया। हाँ। यो हम ई जे पे कहाँ 200 रुपये प्याज देने है, ई टकला नेता जे बढ़ेने जाइया, हम 200 रुपया से से 35 रुपया बजाइन देलिया तो फिर ये में बुझू ना। आई सही बात कही काकी। सिर्फ 35 रुपये प्याज है। आ देखियो राजस्थानी प्याज। आइए ता ओना मार्केट में 200 के किलो भेटी है, आ यहाँ 35 वही ला दै छियै। हाँ। वोट के लागी। वोट के लागी। वोट अहाँ सब चुन चुन के दियौ। चुन चुन के लागी, चुन के अहाँ के देब। हमरा संसद नेता के दियौ। अहाँ के लागी देब हम। कहाँ 200 के मार्केट में भेटे, यहाँ दै छी 35। 35 रुपये। अहाँ के लागी देब। गई, हाँ। वोट दियौ। ये काकी आई बाजी एकरे देबै वोट। हाँ, सब गोरा मिल के पूरा गांव के लोग के कह। हाँ। अपना सब प्रचार कर। हाँ। जुलूस दे दे। एकदम। त दू हमरा सबके प्याज एकदम दै छी, अहाँ सब टेंशन नहीं करू। लो सुनो, प्याज लै छी हम सब त वोट अहीं ने देब। एकदम। आब त आर 20 रुपया अहाँ बेचब। ई कहू त अहाँ की आइए सुनू ना, नेता बन के प्याज बेचो, जनता के सेवा बेचे पड़ी ना, जनता के सेवा के लागी। तो कम करवा देब यहाँ। अरे हम कोनो मजबूर अपना शौक से बेचे छी, मजबूरन बेची कहाँ दुनी जनता सब जे आलू के तरकारी जे खाई है ना त स्वादे न लगी। केना लगतै बिन प्याज कहियो के? तऽ मांसो ए? नहीं खाइ छी। ई गप्पू यादव ई प्याज के गप में बस पूरे सबके एकदम बर्बाद कर हाँ, रहल छथिन। टकला नेता, ई जे महंगाई जे आसमान में बढ़ै ने छौ, मन में कथी हो? तोहर सरकार हो, आ सरकार बना के आ महंगाई जे आसमान में छुने जाए तो मन में कथी हो? ए चिल्ला के ना चिल्ला गप्पू यादव के। प्याज लगा घूम के वोट मांगे छ जे बोलो हम बढ़िया ठीक है आ क्या? तू त फ्रीए में ल लेलो जनता सबके उलझा के कथी कैल हो? ई 35 रुपये के प्याज के 200 पर लगेल हो। हां हां, कहू नेताजी एते महंगा कैला? हां। अहाँ सब ई प्याजे पर एकदम एते बड़का बात सुनू। पहिले कहै छी नासिक में जे एतेक बिहार रहलै आ एतेक तूफान आलै, आब सब दहा गेलै। सब झूठ बात। सुनू पहिले, एकरा सबके एहन झूठ फूस नेता के बात नहीं करू। ए, आ यहाँ के बात के नाम करू। हम पूछै छी नासिक में बाढ़ि आ गेलै तऽ प्याज दहा गेलै आ गोदाम में जे धने छौ से तऽ से कतऽ चल गेलै? सिखबै छ ओ बेईमानी एतबे करा सही जे बात कहै छै। पिछाड़ियो में जे हो से बच जाए। हट, मर दे नहीं तो। देखो केहन केहन खिलाफ करै छै। हे हे केहन खिलाफ करै छै। ओहन चैरानिया मुस्कान जनता सब ले नहीं मारो। हम सब पटा वाला छी। हाँ, एक गोटे तऽ ठकि लेल हो, गला काटि लेल हो, आब कथी कटबो, आब नहि नाक काटब। कटबो। ये सुनू ना, मही के वोट देब। हाँ अहाँ सुन सुन सुन, एकरा सबके बात में नहीं पड़ब। हाँ। ई चौवनिया नेता हाँ। प्याज लगा घूमै छै छिटके छिटके लगा, हे। यहाँ नहीं घुमाब। सुना है, सुनू, टकला नेता। पहिले हमर बात सुनू। सुनू। अहाँ सबके मालूम है जे एमटी के केहन बाढ़ि छलैया हाँ। महाराष्ट्र में, जे पूरे दहा गेलै। खाली तोरे नासिक में बाढ़ि हलै या आ तोरा घर में तो माने प्याज सड़ै छौ। हाँ कि नहीं सड़ै छौ हमरा कि? घर में। भाई पूछ लियौ। ये गई ए, एको एको गो ए, ना है। रहतो कतऽ से? ए रहलै सब हम बाँटि देली जनता मन में के। तऽ खोट हो। हाँ। टकला नेता नहीं हम कुछ नहीं जाने छियै, अहाँ सबके कारण नहीं जनता सबके एते अथी होइया। हाँ। हाँ। सिर्फ तोरा सबके तोरा सन से नेता के कारण। अहाँ सब नेता के मन केना में एहन खोट एहन होता तो वोट लिए तो एहन एहन आदमी सबके बात में पड़ै ए, छी। 35 रुपया, 35 देखियौ, रुपये। देखियौ। हाँ, हाँ, देखियौ सर, जमाना। हम साथ छी बेचब। 35 रुपये हम बेचै छियै। 35 रुपये। हाँ। आ पूरा वोट छीन लेबो 35 हाँ, रुपये नहीं देतो जनता सब बुझि गेल है। हाँ। देखलो है कि ना? जनता के आवाज सुनै छो? एकरा सबके कारण दुख पाबै छी हम सब। हाँ। सब जनता बुझि गेल है। जनता बुझि गेल है। हाँ। ये 500-500 रुपया भाड़ा पर लेने छै तू एकरा। जनता बुझि गेल है। हो 500 रुपया भाड़ा वाला सौ रुपया नहीं देलकै। ए चाची, एकरे सन सन टकला नेता करे छै उ काम। ना, हम पैसा में केहन बात बोलै छै चोनिया नेता सब। चुप हो, देखू ना विकास होता। 35 रुपया प्याज हाँ। ये हम नेता के हम वोट देबै। अरे 35 रुपये सिर्फ जनता के सेवा करे छी ना। हाँ। सुनू, जे नेता जनता के सेवा करता हम सब ओकरे जीतबै। सुन ना, देख ना, जीता से पहिले ही सेवा करऽ लगलै। जब ये जनता सब सुनू, अपने सब हम प्रणाम करै छी जे 500-500 रुपया भाड़ा पर लाइ रहे आ ई छिट्टी में प्याज लऽ के चलै छै से कहीं बढ़िया नेता है? आयौ। बढ़िया नेता हम छी। नमस्कार। आयो इनका बात जनता नहीं पड़त। सब सुनै छी कि नहीं टकला नेता के बोली ई 200 रुपये है प्याज के नहीं टकला नेता। हाँ तो ये कहने है। आय, कहने है कि नहीं कहने है? हमरा दरवाजा पर आके ई प्याज बेच के नटंकी नहीं कर। तोरे दरवाजा चल पर भागे। बेचबो केला भगवा, कैला भागो। जो बाजार में बेचबो। हैं? बाजार में बेचो, ये बेचबे रोड पर। हाँ। रे रोड पर बेचबे तो हमरे घर तोरा देखल हौ। दूर है। तोरा जो ना। तो कहे कि महंगा कैले छी अहीं। हाँ। तो जवाब- के दूरी पर बेचत। जनता सब बात बुझे जाए, समझ रखा। ए हैं। जनता बुझै छै। जवाब दे मुँह पर। यहाँ कम करैयौ ना भाव। रे कुछो नहीं बुझै छै, कुछो नहीं। चल ई प्याज लगे जो उड़ी बेचबे ओहिमे से बाजार में। सब कमीशन लै छी। हाँ, सब कमीशन। हाँ, आब आब अहाँ से बात बुझलियै। ई सारा कमीशन जाइए एहन एहन नेता के गोची में। देखै छी घर, घर देखै छी। हाँ, देखी। ए घर है जब मेहनत के कमाई छै मेहनत घर। के ना, चल के कमाई से। पसीना। मेहनत के कमाई के है। हम उधर नहीं लड़ै छी, प्याज हमको दै छी। भालू। चलो भगा हमरा के। आ, चुप। नहीं भगबै। सुना लो, धरू। देखियौ रे लियौ। आधा पौआ प्याज बांट के तोरा वोट देतौ। हाँ, तो भाड़ा पर के भाड़ा पर के। चलते प्याज। लियौ 1 किलो। अच्छा उड़ी बटिया उड़ी चल। चलो उड़ी। ए 35 रुपया, 35 रुपये। उड़ी चलो उड़ी चल। नेता छी तऽ नेते लेखा रहू की? नेता के नेता छिके छी हम सब। शिकायत करे वाला दुनिया करे छै, लेकिन ई प्याज बांट के एखुन मुट्ठी नहीं हम सब नेता बाप छी। रे बा, हमरा हम सबके सब नेता जनता के छी तऽ तगड़ा। पेट पर लात मारि देलक नेता सब। पेटे कथी लऽ जाइ छी नेताजी? चलो चल बेचा। अभियो जे यहाँ सब ना सुधरत तऽ पेटे पर लात मारलक। मारते मारि देलकै। आ मारि देलक ना, अभियो जे नहीं सुधरब ना तऽ घेंट पर लात मारब। ए, चल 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 भागे से हमरा दूरा पर से। 2 किलो प्याज लेते की हाँ। दू सके। ए चल ना हमरा दूरा पर से भाग जा। जो रे बाजार में। आब तऽ थुखुनी आ दाइ के दूरा। चल गे चल। जनकपुर बाजार में बेचिए जो। ए, गप्पू यादव के चिल्ला, गप्पू वाल से टकराल जा तू। तोरा सन से नेता के यही बेर पता कट। चल फुट प्याज बांट के गप्पू यादव हाँ। ओहिना फुट। तोरे सन से नेता आए हो जे महंगाई बढ़ाइले जाय है। महंगाई हैं? बढ़बै छियै। 200 रुपये प्याज हो मर जनता तऽ मरि जेतै। कोन रंग के नेता छै? सब दहा गेलै तऽ हम कथी कहियै? हैं? नेता पकड़तै ओकरा। हाँ, हैं? तोरे खेत में छल हँ भेल। महाराष्ट्र में पूरे दहा गेलै। हाँ, महाराष्ट्र में दहा जाइ छै आ हाँ। तोरा घर में चलि आयल हो। रे घर में हमरा रहते की छलै तोरे सर के एक पुआ बैठती। बोरा के बोरा। रे हम तऽ बोरा के बोरा बैठती। आ यहाँ एहि बेर इलेक्शन में। हाँ। चल चल चल। जो दू चार गो ने वो उखाड़ लेलक जनता त फेन गप्पू यादव नाम ना जो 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 जनकपुर बाजार में बेच के 35 रुपये, 35 रुपये आइए देखबै। चलो चल। 35 रुपये, 35 रुपये। ए चल ना पहले 35 रुपया ऐसे जो बाजार में बेचिए। एतबे रहि गेलै। ए 15 रुपये। ए चल ना। ए 15 धक्का नहीं धक्का दै छियो। ए तोरा कथी बुझ चल चल। धक्का नहीं दा। नेता प्याज वाला नेता बन गप्पू यादव के चिल्ला कह दै छियो तोरा ससुराल के गप्पे में उदिया देबै। गप्पू यादव ए तोरा से कम हमू नहीं छी ना। हां छाकी टकला टकला नेता कहै छै लोग। चल फोटो ये से कहबे करतो की हो त अभी त आही पके उड़ल हो या त आही पके उड़ जतो। रे चल ना जो ना जो ना चल। नेता के जनता के जे बेवकूफ बनाइल हो ना आ एते महंगाई के जे चूल्ही में जे झोंक देल हो जनता सबके। रे दिमाग खराब हो चल ना तू भाग ना। तोरे घर में हो बाल बच्चा हो तोरे घर तोरे खाला से जनता का पेट भर जाता है। टकला नेता कहीं के चल ना भाग ना। ए जाओ तोरे रोड तोरे रास्ता नहीं हो कहे छी जे एक पौआ प्याज बांट के भाड़ा पर 3 गो लाके नहीं चले वाला है। आया वोट में कहियो नहीं चलता हो। कहियो तो अपना अध्यक्ष के टिकट देतो। जनता से बुझ गेल। 15 रुपये, 15 रुपये। ए सस्ते है 15 रुपये। ए चल ना नहीं छिड़ी। ए एगो प्याज न देबो। हमरे दूरा हमरे दूरा पर नाटक करे छी। छिलको न देबो। ए 15 15 15 अबै हबे।